सर्वश्रेष्ठ रचना छै। चर्चित रचना हाँ, छै। सर्वश्रेष्ठ नहि, नॉन वेज रचना। नॉन ई नॉन वेज रचना छी ई सब। हाँ, सर्वश्रेष्ठ रचना भेज रचना सुनऽ तऽ बहुत छै एहिमे, 20-25 गो छै। हाँ, लेकिन तकरा अहाँ सब नहि सुनऽ चाहै छी। ओके। आउ निकालू। ओके, चलू। एहिमे ई आब हमरा समाजमे किछु लोक छथि जिनका हमरा हुनकर एक्टिविटी देख कऽ हमरा एकटा नाम सूझल, उदंड। तऽ हमर एकटा कविता उदंड छी जे अपने लोकनिक सामने प्रस्तुत कऽ रहल छी। हँ, समाजमे छथि किछु एहन लोक, हँ, देखते ही भागत हुनकासँ जो। समाजमे छथि किछु एहन लोक, देखते ही भागत हुनकासँ जो। जो ओ जे बाजथि कोनो बात, ओ जे बाजथि कोनो बात, ताहिमे दियौन सब मिल कऽ साथ। नहि तऽ करता से हुड़दंग, नहि तऽ करता से हुड़दंग, हवा के बदलत सब तर रंग। हाँ, नहीं तऽ करता से हुड़दंग, हवा के बदलत सब तर रंग। बाजथि बाजथि सदिखन एहन बोल, बाजथि सदिखन एहन बोल, जेना कब कब तरकारी ओल। बाजथि सदिखन एहन बोल, जेना कब कब तरकारी ओल। बिन पूछने देथि अपन विचार, ओ बिन पूछने ही देथ अपन विचार। हाँ, लघु के बनबैत कुतुब मीनार, लघु के बनबैत कुतुब मीनार। हुनका नजर में केओ नहीं पैघ, हुनका नजर में केओ नहीं पैघ, सब रोगक ओ असगर बैद, सब रोगक ओ असगर बैद। जे बाजत, जे बाजब, जे किछु बाजब से लोकने जेता, जे किछु बाजब से लोकने जेता, ओहिके तिलक तार बनेता, ओहिके तिलक तार बनेता। डॉक्टर अभियंता, डॉक्टर अभियंता सभक ज्ञान हुनका, डॉक्टर अभियंता सभक ज्ञान, नहि देता किनको सम्मान, नहि देता किनको सम्मान। नहि छूटल छनि कोनो विभाग हुनका से, नहि छूटल छनि कोनो विभाग। हाँ, चटने नहि छोड़ता अहाँके दिमाग। नहि छूटल छनि कोनो विभाग, चटने नहि छोड़ता अहाँके दिमाग। भाव दियौन, एहन व्यक्तिमे एकटा गुण होइ छनि जे भाव दियौन तऽ जान लगेता। जान लगेता, वाह वाह। भाव दियौन तऽ जान लगेता आ नहि तऽ सबमे टांग लेता। लेता। काज हेतनि, जँ हुनका कोनो काज हेतनि तऽ जेता खैस, काज हेतनि तऽ जेता खैस, नहि तऽ रहता माथ पर बैस। जँ अहाँ बाजब कोनो बोल, जँ अहाँ बाजब कोनो बोल, बिन बुझने पिटता सब ढोल। जँ अहाँ बाजब कोनो बोल, बिन बुझने पिट देता ढोल। घूमैत सदिखन टोले टोल, घूमैत सदिखन टोले टोल, किनको झगड़ा लै छथि मोल, किनको झगड़ा लै छथि मोल। किछु किछु कहियौन तऽ लेता झाड़ि, किछु कहियौन तऽ लेता झाड़ि, बहुतो बेर सुनितो छथि गारि, बहुतो बेर सुनितो छथि गारि। किन्तु राखैत बड़का अरमान, किन्तु राखैत बड़का अरमान, हमरा भेटय सब तरि सम्मान। किन्तु रखैत बड़का अरमान, हमरा भेटय सब तरि सम्मान। सब मिल रोकू हिनकर खेल, सब मिल रोकू हिनकर खेल, नहि तऽ तहने बचत समाजक मेल। सब मिल रोकू हिनकर खेल, तहने बचत समाजक मेल। बहुत सुंदर। हाँ, धन्यवाद। बहुत सुंदर। पंकज जी, दुनू कर्ता में दूगो चौपाई।